बेकार ला हम बहू से भिन्न हो गए। हम तो कही आसान है, मौगी न रहते संग में तो की हो गई, मर्दावा छी दुनिया के पोस देबे आ अपन जान न पोसते, लेकिन न है पोसाए वाला अपन जान। कम काम है घर में, अरे बाप रे बारे, भोरे उठा तो पहले झाड़ू लेके बिछन्ना के साफ करा, घर बहारा, अंगना बहारा, तब बर्तन धोआ। देख लो कितने काम है मौगी के, बर्तन धोआ आ तब काट कूट फांसुल पा, आ तब जाके खाना चढ़वाबू। और सारा आधा घंटा में हो तू भात आ 45 मिनट में तरकारी। तले इंतजार क के छोलनी भजित रह, छोलनी भजित रह। कोन मति गति हमरा फुरायल जे हम बहुत से भिन्न हो गेली। आ भिन्न हो गेली तो हो गेली, कम से कम हमरा मतारी के तो बुझे के चाही कि बेटा अब हमारा अकेले मतारिये के बल पर भिन्न भेली। जब बहू के छोड़ दे माई तो कह के कहत, लेकिन बाप रे बा रे मतारियो के हमर मौगी अपना बस में कऽ लेलकै। अब तो पड़ि गेल छी अकेले, हमरा से न होतो, कोनो उपाय लगावा, उपाय लगावा हो बाबा। फेनु भनसा करी के बैठल रही तो के पेट भरि देते और के साथ मौगिया के गेट दऽ के पैस जाइ छी। देखी त कुछो नहीं कहीं नहीं बाहर ने वो आने आ काल कुमार जे झरना लेके वो आता ही है। गुलाब गे गुलाब ए बाहर ले, बाहर। हाँ भैया। हाँ भैया कहने छे आगे तू एगो बात कहत नहीं, तू अभी तक नहीं काम धंधा कहने छे, नहीं बढ़िया से पढ़ी लिखे छे, तो तोर मन में उ कथी दू दिन के लागी कथी तोर भाभी चल गेलो ओ घरे, ओ अपना घरे, ओकर माई के मन खराब है तो हम भेज देलिय, तो तू तो पूरे उठम भ गेल छे, कोनो कामे धंधा नहीं करी छे। आय आयो भैया तकला डिरिया छे, जते हम सके छो त काम त करबे करी छियो ने, हमरा बुतावे त काम नहीं होतो के। गे तब तक गे तोरे सन सन बेटी के ने बियाह क के ससुरा भेज दैत रहे आ कोनो काम धंधा नहीं करत रहे, तब उ ससुरा के आदमी नैरा में बात करत रहे, झगड़ा करत रहे, गारि पड़त रहे। गे तू हमरा सिखबी छे, आय कर के मन न त 12 गो बहाना। आयो भैया सुत के उठलियो ह त भोर में तोरा चाय देबे कैलियो ह, तै पर से नाश्ता खेबे कैलियो ह, तै पर से भात बना के तोरा खेबे कैलियो ह, त आब कथी चाहे छो तू? ए आइ गे बौआ तू मुँह सीने छे ने, तू नहीं खैले, हम ही अकेला पूरे खा लेलिय। रावण छी रावण, जेना अपना खैबे ने कैलकिय, जेना अथी कहे आप कथी हम करू। हे उ बात सब छोड़, अभी जो भात दाल तरुआ आ तरकारी सब कुछ बना के आ ई काम धंधा कर लिया, बुझलिए? घर में नहीं लागे के चाहिए, हम जाए छी तारे बाहर, जल्दी कर। अच्छी खिचड़ी बना दे का आलू के चटनी खत खत नहीं खत भूखले रह। ये माय एगो बात कहू? कहा ना कनिया। कथी कहै छी अहाँ? कते बढ़िया हमर साउस छियै, भगवानके गोर लगै छै हमरा। जे बारी हम जन्म ली इंसानमे तऽ वही हमर साउस बनि कऽ आउ। देखियौ अहाँ बेटाके तऽ हम भिन्न कऽ देने छी, तब अहाँ हमरे पक्षमे छियै। दोसरके साउस बेटाके छोड़ि कऽ पुतहुके नहि होइ है। कनिया हाँ, हमर माई। नाम कथी है? गाम वाली। हैं, हम सही गलत नहीं छुटिया सकै छी। हमर उ बेटा दारू पी कऽ गांजा पी कऽ अते निमर सुंदर पुतोहु के मारतै, ओकरा सबक सिखाबऽ लागिन। तोरा हम कहलियो जे भीन कदा, आइ 3 दिन से तऽ होटल में खाइ छी दुनू सास पुतोहु, आ उ ये हमरे बिन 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 करैत होतै। ये my 3 दिन से नहीं खाए है नहीं से हमरा माया लग है, लेकिन करू कथी? कोर फुटा दारू पी ले भांग पी ले तब मारैत रहे, भने ये ने साथ में कोर फुटा के। कनिया केहन बात करै छ? तोरे माया लगै छ, हमरा नहीं माया लगे, हमर बेटा नहीं है, ओकरा एहने के सधबै तब सुधरतै। देखै छियै my हम सही बात कहै छियै तऽ हमरा केना के मारैत रहे, तै दुआरे हमहूँ छोड़ि देने छियै। हे कनिया टेंशन कैला लै छा? 5 दिन में उ सब लाइन पर चलि अयतै, लाइन पर दुनू साउस पुतोहु के एहने गुट मिलेने रह आ ओकरा सहिया दै छी, ठीक भऽ जेतै। हाँ ये my अहाँ तऽ सहिए बजलियै। आ कथी कहै छी my, तरकारी आर कते बढ़िया होटल में रहै ना। आ कथी कहै छियै, अहाँके बेटा दारू नहि छोड़तै ने तऽ अहाँ हमरा होटलेमे लऽ जाकऽ खिया खिया देब। बक लावरी खाली काना होटल 3 दिन से तऽ खिबै छियो हैं। हाँ तऽ अहाँके बेटा दारू नहि छोड़त आ घरमे हम खाना पकेबै तऽ भने खाइ, तऽ दारू नहि छोड़त तऽ हमरा नहि कहब। हाँ हमरा लगिन बैंक है, सब दिन होटल में खाना खिएबै। कते खान लगा दै छोरी खाना बनबऽ में आय, कत अते देर लगतै। एकर भौजाइ छलै तऽ जल्दी बना दै छलै, एकरा सिखेबो करैत रहै एकर भौजाइ तऽ नहि सीखैत रहै, भागि जाइत रहै। आ पढ़ू जाइके मन रहै कि नहि, पढ़ू नहि जाइत रहै। अरे भैया भौजी तऽ हमरा तखन रहलियै फोन कयने तऽ कहै छलै कि हम अबै छी, तऽ लेट कतऽ लगा देलकै। आइ गे अयबे करैत होतै ने रास्तामे, हर सतो तू हाई हे बफाई करैत रहै छै। आइ कथी प्लेन है से उड़ि के चलि अयतै? आइ आदमी ने रसे रसे अबित होतै ने। आइ हो भैया भोरे जे चलि अयतै भौजी तऽ अभी हमरा खाना पकबे पड़तै। ओहो बौआ के तऽ ई बात है, खाना बनबऽ में तऽ भारी लगित होतौ ने। आइ से बात है, हम तऽ आब बुझै छियै तोहर बात। ये गुलाबो के केना डाँटै छियै अहाँ? आइयो तभी फोन लगेने छली तऽ अहाँ कहलियै रास्तामे छी, आ बहुते सवेरे अहाँ चलि एलियै, अते लेट कैला भेलियै से कहू तऽ पहिने। ये बेटी वाला टेम्पो नहीं हवा वही पर बैठा गेलै आ बड़का पुल्ला पर उतार देलकै। टेम्पो वाला कथी कहलकै आ ओहि पर नहीं चलतै तेला इहे उतार देलकै, तऽ गोरो गोरो एलियै तऽ लेट भऽ गेलै। अहाँ चलि एली ने, ओहो बहुते बड़का बात भऽ गेलै, एकरा से छुटकारा मिल गेल। आइ ले भौजी के सामान ले आ घर में जो दुनू पकड़ू नहीं ये बहुत भारी है। हम अभी छी कनी चौक दिस। कतऽ जाइ छियै? जल्दी चलिए। सब तो मिला के पीते हैं पानी शराब में, मैं पी गया मिला के, मैं पी गया मिला के जवानी शराब में, सब तो मिला के पीते हैं। इचुली इचुली जब जब देखे छी साला हम निम्नो रहे छी तऽ हमरा बोखार लागि जाइए। जब ई मौगी हमर मतारी आइ 3-4 दिन से घर में खाना बनेबे न करी छै, सब तो मिला के पीते हैं तो ई सार चूल्ही के कौन काम, कौन काम है चूल्ही के, सब फाड़ फाड़ देबे। चूल्ही खाइ छै होटल में खाना आ घर में चूल्ही पारि पारि के रखै छै, चूल्ही फेर छा लेबो घर में खाना बनबे न करतै चूल्ही कलर रात और पीबा देखी तो यो के फेर पिकाइल है ई। कहाँ से अइले हो गे बुढ़िया, कहाँ से अइले हो तू? कतऽ से अइलियै? पठिया घरे गेल छली घूमऽ लागिन। हमरा सिखबै छ तू गे, हमरा सिखबै छ? मूर्ख छी हम, हमरा न कतौ था पता रहै छै गे। अइले है होटल में से अभी राम नारायण का करल हमरा भेंट में कथी रहल कहैत कि तोरा बहू के आ तोरा माय के होटल में देखलियो बैठ के चम्मच लेके खाइत, सर कते छाती फाटल हमरा कहता मुरही फाकि फाकि के गुजारा करै छी हम। मतारी के तऽ माये नहि, आई बहू के केना माया रहतै हमरा पर से कहता गे। के कहला अहाँके से होटल में खाइ छियै? एकोटा रुपैआ है है ना काने होटले में जेबै खाइ ला। ये माय हम अहाँके कथी कहली, एक बेर फोटा नहीं सुधरत, चाहे भूखे मरि जाओ चाहे कुछो भऽ जाओ। जाले नहि सुधरतै ताले ई नाटक करही पड़तै। हमर कपड़े फूटल से हमर मतार बाप एकरा से बियाह कर देलकै। ई कते खुसुर फुसुर करे लगले दुनू सास पुतहु के। देख तोरा कह दै छियौ माय, बहुत दुख तू दे देले तो अपना बेटा के। सार डेली हमरा कढ़ाई में छोलनी भाजे पड़ैया, आधा घंटा छोलनी भजै छी तब तरकारी होइ छै, हमरा से बर्दाश्त न होतौ आब। या तो फांसी लाग के मर जबो न तो जौर क ले, जौर क ले। अते आसानी से अहाँके जर कऽ लेत? ताले अहाँ गांजा दारू नहीं छोड़बै ने ताले जर नहीं करू माय, एकर बात नहीं सुनू। गे सार के बेटी, हम तोरा कहलियो जे पाँव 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 बीच में बजी छ तू, तोरा जरे के रहतौ गे, कुत्तो रहतौ तोरा जरे। हम अपना माय के जरे रहे चाहे छी, माय के जरे। माय अहाँ जने नहीं रहते, माय हमरा जने रहते। ज्यादा न बात साला ईटा लेके कपार झाड़ देबो अभी, हम न चिन्है छ तू हमरा। आइ रे। कह दै छियौ। तोरा एको रत्ती दिमाग नहि हौ। के कहै छी? तोरा पड़ोसा में नहीं देखै छी लोग सब केना करै है। के? गांजा भांग छोड़ दही ना। हैं? पर फुटा जेन हमर एरिया तेन मुँह हौ। देखल माय केना सीना में सीना मिलाबे अबै छौ एकरा पीछा कर लेने तऽ कहि दै छियौ आँखि में उरी भोंकि देबो अभिये कहि दै छियौ अरे चढ़बा ठीक है बात तऽ कहै हो कनिया ये my अखुन को या दारू पीने देखै छै मुंह कते डकै है गे, पीले छियै पीले छियै कथी करे my एकरे बचे से बीन होके खाइ लाबा रसरी रसरी लाबा एकरा हम बना दै छियै कह दै छियौ कह दै छियौ हमरा लग बवाल न कर खून कऽ देबै एकरा खून ये गुलाबी ये देख छोड़ न मार सार के बेटी के खून आई अहाँ बेसी बुझै छियै हमर मतारी हमर हमरा बहू के चाल अहाँ जनै छी की की करिए हमरा घर में काकी उहे ना केला करी है मिर्गी उर्गी अभी है की हे मिर्गिया तू तोरा साई के तोरा बाप के तू मिर्गी ये के लात मारबो तो मुंहे घुम जातू मिर्गी अभी चिका दुनी हमरा ये भौजी बेकारो चले ले एकरा घरे केना बम बम भैया बजी है चंडाल जैसा गे गुलाब बौआ भने अहाँ सब चलि अयलियै कनिया ई तऽ चंडालो सब बढ़ के दैया बुझाइ छलै जे मारि देतै हमरा कनिया के दारू पी कऽ गांजा पी कऽ सब दिन ई नौटंकी करै है ताहि दुआरे अपन भिन कऽ देने है कि हमर कनिया एकरा आ एकरामे हम नहि छियै ताहि दुआरे एना करै है ये काकी हम तऽ आज जानै छियै भीन हवा सायो बौ ने कहू भीन भेलियै हाँ तऽ नहीं हेतै दारू पी कऽ दिन राति जे मारतै तऽ भीन नहि हेतै तऽ कथी धूप आ अगरबत्ती देखो फुटा के तोरा जोरे हम रहि न चाहै छी छोड़ न तोरी बहिनी के सार के एकरा छोड़ न दैया के दैया ये कनिया लाबो ने कुछो बान्हब ला रसरी नहीं तऽ कोनो कपड़े कुपड़ी लाबो ने एकरा हम ये हम बान्हि दै छियै के दैया हो तोरा लिखल तोरा लिखल फर्जी बना चढ़ा देली तोरा तऽ फेर लिखल है संस्कार सार यो कनिया कैला ये ना करी था तू करा ना कहो बानू ने ना पकड़ करे चलो कह दै छियौ माय हमरा लग मतलब खसुआ जोर से बांध दी हम ऐसे कोर फुटा खोल नहीं सकते नहीं चाहे मिर्गी जगह छिर पिटाए है मिर्गी तोरा बान्हि देलियै। तोरा के मिर्गी अब बांध देल के अब जाए छे कोर फुटा रो चलू मैं अब नहीं रहे के कोर फुटा मर जो नहीं चाहे कतऽ जइबा? हम नहीं रह जाओ हमहूँ जाओ हो तो कथी चलो चलो माय के अरे आइए। बहिनी के ई सब कहता चल गेलै अपना सब कथी करब चलू अपना चलू अपना सब हो चलू। रहते बानर ए भौजी कथी? सुनू ना सुनू ना कहाँ जाइ छी? घरे जाइ देख लिए ई दुनिया ये नहीं है भौजी बहुत बहु मतारियों के न बेटा के ऊपर माया है कहू तो हमर बहु चल गेली नहीं रहा हमरा कोई तकलीफ ना हमरा माइयों के लेके चल गेल कथी ला जिया भाई दुनिया में? अहाँ सब कैला चलि एलियै हमरा घरे कहू तो अहाँ सब जाय न अतियै ना हमरा बहू के जिंदा छोड़तियै गारि दितियै अंगना में। अच्छा हो गाड़ दीते अहाँ के माय ओहि अगना में बुझलियै अच्छा छोड़ू हे भौजी सुनू सुनू कथी हमरा खोल दू कनिका घुमा के लावे पड़ते हमरा माय के न तऽ बेसी दूर चलि जेतै अरे बाप रे बाप छाती फटी हम खोल दू खोल ए भौजी गोर लगे छै अहाँके खोल दू खोल खोल दू दै छै खोल दे भौजी खोल दे अहाँ सब जे नहि अयतै हमरा अंगना में खोल दै छी नहि काल अहाँ सब जे नहि अयती ने चाहे भौजी चल। सुनू ना हाँ कथी ओहि मौगी के ताई खून कर मार के- के बेटी ला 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 के सार के ई सब कतऽ चलि गेलै घरे न है अरे बाप रे बाप कबो नहीं करिया चल गे माय गे माय गे माय अरे बाप रे बाप ये क्या है क्या है देख देखी तो हे हे गे मुगी गे गे ये ना हाथी जे काइला सीधा दे पलट गेले ये माय माय ये रुक नहीं ये कहै छियै कि हमरा सुस्ताइ दुनू ये बाप रे बा जान बचि गेलु है जान बचि गेलू गे मौगी कथी भेलो चौरी में गेल छली त कुत्ता ले बारी छलु ह तै पर भागते एलिय आय। ये कुत्ता नहीं ये बम बम घर झगड़ा होइ छलै दुनू प्राणी ने नै तऽ हम सब गेलियै छोड़बे कि बम बम भैया ने हमरा सबके मारे लगला। हे, लेकिन एगो बात कहियो, दुनू पागल के पागल आ धले ले छे। एगो बात कह त ए मौगी गे, तोरा त दिमाग हौ ने, ओकरा दुनू साय बहू के झगड़ा होय छले तो तोरा दुनू के जाय के कोन जरूरी छलू गे? ये बहुत हल्ला होइ छलियै, बोलबी छलियै तैसे गेलियै। बोलबी छलू तो दुनू के लगलू कि नहीं मार? आय और जेबे केकरो टोला में जे हल्ला होते त जेबे छोड़बा। आय ये अब हम नहीं जाब, ये खूनो भ जेतै टोला में नहीं तैयो नहीं हम जबे पलट के देखे लाब कि माय के के मार मरल का बम बम। हे उ सार बम बम हेबे करे ओ ने, ओइ सार के त सब दिन के नाटक है, सब दिन गांजा दारू बियर सब पी के अबिए आ घर में बहू के सा कत के मताई के मारित रहे, बुझलिए? आइ दिन से जे गेले ओकरा घरे तो तोरे दुनू के हम मार से घर में, घर में जा। चलू ने एहि के चक्कर में तऽ भेल। बाप रे बाप, ओए हमहूँ छली बैठल तऽ हमरा गिरा देलक, हमरा चोट लागि गेल। आइ एकरा दुनू